लाइव भऽ गेल। तऽ बहुत बहुत स्वागत अछि विकास झा जी अहाँके। जी। और हम अंबिका झा बिहारसँ, दरभंगा बिहारसँ अहाँ सबके मैथिल समाजके बहुत बहुत आभार प्रकट कऽ रहल छी एहि विशेष संवाद कार्यक्रममे। और विकास जी के साथ जुड़ि रहल छी हम और अहाँ सब गोटे, और विकास जी अहूँ सबके साथ जुड़ि रहल छी, तऽ बहुत बहुत स्वागत करै छी। बहुत पैघ कार्यकर्ता छथि मैथिल विकास प्रतिष्ठान के, अपन समाज के, और बहुत नीक काज कऽ रहल छथि। तऽ हिनकर परिचय, हिनका विशेष परिचय देखऽ के लेल एकटा वीडियो हम और अहाँ दुनू संगे देखै छी, तऽ जी वीडियो देखू। मैथिल विकास प्रतिष्ठानक विशेष संवाद कार्यक्रम के अतिथि छथि श्री विकास झा जी। विकास जी एकटा युवा सफल व्यवसायी आ समर्पित समाजसेवी छथि। मुंबई विश्वविद्यालय सँ स्नातक कयला के बाद ओ अपन पिताजी के व्यवसाय मे सहयोग कयलनि आ अपन मेहनत सँ एक सफल व्यवसायी बनला। समाज के प्रति ओ विशेष रुचि रखैत छथि। एक रचनात्मक सोच वाला व्यक्ति छथि जे मैथिल विकास प्रतिष्ठान के सोशल मीडिया प्रचार प्रसार, बैनर, पोस्टर डिजाइन आ जागरूकता कार्यक्रम मे अपन अपूर्व योगदान दऽ रहल छथि। कैरियर गाइडेंस, सांस्कृतिक कार्यक्रम आ मैथिल यंग प्रोफेशनल मीट सन महत्वपूर्ण कार्यक्रम मे हिनकर योगदान अद्वितीय रहल अछि। सबसँ विशेष बात ई अछि जे विकास जी सदिखन पृष्ठभूमिमे रहि कऽ काज करबाक पक्षधर छथि आ अपन योगदानके चर्चासँ दूर रहैत छथि। सच्चा समाजसेवी जकाँ ओ अपन कर्मसँ मैथिल समाजके मजबूती देबामे लागल छथि। आइ आजुक विशेष संवाद कार्यक्रम मे हम सब श्री विकास झा जी के स्वागत करैत छी। तऽ एतेक सुन्दर हिनकर परिचय देखलहुँ हम अहाँ जे कतेक सक्रिय छथि और कतेक उत्तम काज कऽ रहल छथि। विकास जी अहाँके बहुत बहुत स्वागत अछि और नमस्कार। आभार प्रकट करै छी जे अहाँ मैथिल समाज के लेल एतेक काज कऽ रहल छी। तऽ सबसँ पहिने जे छै से अहाँके व्यक्तिगत शुरुआती शिक्षा कतयसँ भेल और कोना भेल से श्रोता सब जानऽ चाहै छथि, तऽ हुनका जे छै से अहाँ बतबियौ। जी, सभी के हमर नमस्कार। हमर नाम विकास झा भेल और हम मधुबनी के एक छोट गांव, मधुबनी डिस्ट्रिक्ट के करमौली गांव से हम बिलोंग करै छी और करेंटली हम बॉम्बे में रहै छी। और हमर जहाँ स्कूलिंग के बात भेल तऽ हम स्कूलिंग जे छै बॉम्बे से केलहुँ एंड हम ग्रेजुएट छी, सेहो हम बॉम्बे यूनिवर्सिटी से ग्रेजुएशन केलहुँ। एंड करेंटली जे छै आफ्टर ग्रेजुएशन हम 10 साल से अपन फैमिली बिजनेस है हमर टेक्सटाइल के, तऽ हम अपन टेक्सटाइल के बिजनेस में कार्यरत छी पिछले 10 साल से। जी। अहाँके वॉइस में शायद हमरा नहि आबि रहल है अहाँके वॉइस। अच्छा, हाँ, कहलहुँ कि अहाँके ई व्यवसायिक यात्रा जे छल से कोना शुरू भेल? अहाँके पसन्द छल इएह कार्य करऽ के लेल या फिर अहाँके कोनो विशेष मोटिवेशन भेटल? हमर व्यवसायिक यात्रा एना शुरू भेल। ओना तऽ खास हमरा सही बताउ तऽ टेक्सटाइल बिजनेस में हम सोचने नहि छलियै कि हम अपन फैमिली बिजनेस में एबै, बट आफ्टर ग्रेजुएशन जे छै हम जे देखलियै कि हमर फादर केना ओ स्ट्रगल कऽ कऽ एते मेहनत से बिजनेस केलखिन हेँ और हुनका हम स्टार्टिंग से देख रहल छियै, तऽ हुनके जेना हमहूँ एकटा सफल बिजनेसमैन बनऽ चाहै छलियै। तऽ हम एकटा हुनके हम कहलियै कि क्या नहीं हमरो एकटा ट्राई दिअ बिजनेस में, अगर हम सीखी कुछ तऽ हम आगाँ कऽ सकी। तऽ इएहसँ हमर जर्नी शुरू भेल। हम बिजनेस ज्वाइन केलहुँ फादरके एंड कनि कठिनाइ बड्ड भेल, कियाकि शुरुआतीमे ओना हमरा किछो कम आइडिया छलै बिजनेसके, बट हमरा एकटा गर्वो अइ कि हमर फादर हमेशा हमर साथ रहलखिन, बिजनेसके हर ऊपर नीचा पढ़ावमे गाइडेंस हमरा देलखिन। एंड I हम जे छै हुनके मार्गदर्शक करैत और बिजनेस I हम अपन सम्हालि रहल छी। और जी हम आना जे छै हम अपन बिजनेस में जे ज्वाइन भेलहुँ से। बहुत नीक अछि कि अहाँ अपन घर में जे छै से अपना पारिवारिक बिजनेस में ज्वाइन केलहुँ, ई बहुत नीक बात अछि। तऽ अहाँ अपना जीवन में सबसँ पैघ किनकर प्रेरणा मानै छी? ओना तऽ देखियौ लाइफ छै छै तऽ हर पड़ाव पर केओ ने केओ एकटा अहाँके सीख दै छथिन, बट सबसँ बड़का जे छै हमर सीख और हमर जे रोल मॉडल है से हमर फादरे छथिन। ओकर इएह एकटा रीजन छै जे हम हुनका जे छै स्टार्टिंग से देखलियै कि केना एकटा छोट सर्विस करै छलखिन हेँ और ओ अपन उम्र के ओ पड़ाव पर बिजनेस चालू केलखिन, जे पड़ाव पर लोग डरै छै कि अरे आब नहि चलल तऽ की हैत, एते जिम्मेदारी है, बट ओ इस सबके एकदम साइड में राखैत और फाइनेंशियल स्ट्रगल सेहो छलियै, इस सबके मतलब करैत ओ आइ के टाइम पर काफी कम समय में और अपन मेहनत से बिजनेस खड़ा केलखिन और हम हुनकर सेकेंड जेनरेशनो के एकटा लीगेसी बना देलखिन कि आइ हम सेकेंड जेनरेशन छी और ओकर बिजनेस के जे छै ओ हुनकर मेहनत के आइ हम आइ यूज कऽ रहल छी। तऽ हमर सबसँ बड़का रोल मॉडल हमर फादरे छी और उनके जेना हमरा बनऽ के लीगेसी बनाबी और जे हमर आगा वाला जेनरेशन ए ओ हमर जे लीगेसी ए ओकर कंटिन्यू राखै। बहुत उत्तम विचार अछि जे हम बहुत ज्यादा प्रभावित भेलहुँ कि अहाँ जे छै से अपन पिता के रोल मॉडल मानै छी और हुनका सन के बनऽ के कोशिश करै छी। आइ के युवा के लेल बहुत बढ़िया संदेश जा रहल अछि कि अपना पिता के सन के बनऽ के ओ कोशिश करै छथि, न कि सोशल मीडिया पर जखन उभरैत सितारा छथि हुनका सन के बनऽ के। बहुत नीक बात, बहुत बढ़िया बात, बहुत उत्तम विचार अछि अहाँके। अहाँ से हम जानय चाहै छी जे अहाँ अगर अहाँके पास अगर समय बचैया 2 घंटा 4 घंटा या 10 मिनट, तऽ अहाँ अहाँके पसन्दीदा कार्य कोन अइ, अहाँ की करऽ चाहै छी, ओ समय के अहाँ कोना बिताबऽ चाहै छी? जेना कि ओना तऽ काफी समय तऽ मतलब पहुँचै छै एक बार अहाँ बिजनेस या कोनो क्षेत्र में जाउ, तऽ जेना किछु हमर अगर समय बचल तऽ हमर एकटा और रुचि अछि अपन कार्य में, शेयर बाजार से जे हमहूँ जुड़ल छी ओहिमे हमर कनि रुचि अइ। तऽ फिलहाल जे यंग छी तऽ हम कनि फ्यूचर के बारे में सोचै छी, तऽ एकटा जे छै बिजनेस के साथ साथ ओहिमे हम कनि इन्वॉल्वमेंट हमर रहैया। तऽ खाली समय पर एकटा रहल कि कोनो शेयर मार्केट रिलेटेड कोनो वीडियो देखलहुँ, कोनो इंटरव्यू देखलहुँ, किछु ज्ञान या सीख लेबऽ के कोशिश केलहुँ, एकटा तऽ ई अइ। और दोसर जे छै अपन पर्सनल जे एकटा रुचि अइ अपन हर एक यंग के रहै छै अपना स्पोर्ट्स में, क्रिकेट में, तऽ एकटा लोक प्री प्लान रहल तऽ फ्री समय में क्रिकेट के एंजॉय केलहुँ। ओहिके साथ साथ जेना कोनो संडे छुट्टी भेटल या किछु भेटल तऽ कनि फैमिलियो टाइम देलहुँ, कनि टाइम देलहुँ तऽ हुनको साथ हमरा हमर एक छोट बेटा अइ तऽ हमरा बड नीक लागैया ओकर फैमिली टाइम हुनका एंजॉय करऽ मे। बहुत नीक, बहुत नीक। परिवार के साथ समय बितेनाइ सबके नीक लागै छै और अहूँके नीक लागैया, बहुत बढ़िया। अहाँ हमरा कहलहुँ अखन कनिक देर पहिले अहाँ जवाब देने छलहुँ कि अहाँके जे छै से मोन नहि छल कि अहाँ व्यवसाय में जे छै से अहाँ आबी पिताजी के व्यवसाय में, और अहाँ एलहुँ। तऽ अगर अहाँ अचानक एलहुँ एहिमे तऽ अहाँके एहन कोनो चुनौतीसँ सामना करऽ के भेटल या फिर एनाहिते नॉर्मल रहल? जी जी, बड़ सारा कठिनाई आबिते आबै छै। ई जखने हम ज्वाइन केलियै तऽ जेना हम कहलहुँ कि हमर टेक्सटाइल के बिल्कुल आइडिया नहि छलै, तऽ जखने हम फैक्ट्री जखन ज्वाइन केलियै तऽ हम फादर के हर छोट छोट चीज पर टोकियै कि पापा ई केना होइ छै, ई साड़ी छै, एकर ई डिजाइन अहाँ कतऽसँ सोचै छियै, कनि हमरो बताउ, अहाँ केना ओ केना मार्केटिंग करै छथिन, ओ मार्केटिंग में की की वर्ड यूज करै छथिन, की की मार्केटिंग स्ट्रेटेजी यूज करै छथिन। तऽ हुनकासँ हर हर छोट छोट चीज पर जे छै से हम हुनकासँ सिखलियै। और जे किछु कठिनाइ भेल तऽ हमरा ई कहलहुँ कि हमर गर्वके बात छै कि हमर जे रोल मॉडल और हमर साथ हर वक्त हमर फादर रहै छथिन, तऽ जे किछु कठिनाइ भेल, फादरसँ डिस्कस केलहुँ एंड ओ हमरा हर चीज पर, हर पड़ाव पर जे छै ओ हमरा गाइड करैत रहलखिन। एंड जे हमर आइ साल भरि भऽ गेल, 2 साल भऽ गेल आओर जाइत जाइत हम कनिक जे छै ओ सिखलहुँ एंड आब जाकऽ जे छै कनिक स्टेबल भेलहुँ अपन बिजनेसमे। बहुत नीक अछि कि अहाँके रोल मॉडल अहाँके साथ छलथि हेँ और कदम कदम पर जे छै से अहाँके साथ दै छलथि, सपोर्ट करै छलथि। यानी कि एकरा कहि सकै छियै कि बैक सपोर्ट अहाँके पिता छलथि और वएह अहाँके रोल मॉडल छलथि और अहाँके जे भी कठिनाइ भेल, ओ हुनका ओ अहाँके ओहिमे पार करऽ के लेल साथ देलनि और अहाँ एहिसँ संतुष्ट छी। ई बहुत नीक बात अछि। अहाँ जे छै से डिजिटल मार्केटिंग आ सोशल मीडिया के महत्व मतलब अहाँ कोना देखै छियै? अहाँके लेल ई प्लस पॉइंट कोना अछि व्यवसाय और समाज सेवा मे? आइ के टाइम पर सोशल मीडिया के अहाँ देखबै तऽ सबसँ पावरफुल चीज छै, चाहे ओ सोशल मीडिया हो या डिजिटल कोनो चीज होइ। कियाकि आइ के टाइम पर अगर हमरा सबके कोनो चीज से कनेक्ट करऽ के अइ, तऽ हम वन टू वन कते लोक के कनेक्ट कऽ पेबै? बड कम लोक के साथ। और अगर अहाँ अगर डिजिटली ककरो साथ जुड़ल छी, सोशली जुड़ल छी, तऽ ओहिसँ बड लोक के साथ जुड़ि सकै छी, बड जल्दी जुड़ि सकै छी। एंड I के टाइम पे कोनो कार्य हो, चाहे हम बिजनेस में छी, तऽ आइ डिजिटल हमरा एते हेल्प करैया। जेना किछो हमरा कोनो हमर क्लाइंट अइ, तऽ हुनका किछो ऑर्डर छै, ऑर्डर देबाके होइ या किछो डिजाइनिंग के कार्य होइ, तऽ व्हाट्सएप के थ्रू बड आसानी से भऽ जाइ छै एकदम। हम डिजाइनिंग भेजलहुँ, ओ सिलेक्शन केलक एंड ऑर्डर भेटल। तऽ ई डिजिटल के थ्रू जे छै बड आसानी भऽ जाइ छै। और अहाँ डिजिटल के बात करबै तऽ अहाँ जे सोशल मीडिया अइ और डिजिटली कोनो मार्केटिंग करऽ के अइ हमरा, तऽ हम कोनो चीज अहाँ फेसबुक पर हम पोस्ट कऽ देलहुँ या हम जे छै गूगल जे छै, गूगल पर किछो मार्केटिंग चलेलहुँ, तऽ ओ आइ के टाइम पर हर शहरसँ, हर हर शहर, हर सिटीसँ लोग जे छै जे हमरा ओ देखैया एंड हमर मार्केटिंग जे छै से होइया। तऽ हमर ई बिजनेसमे बड ज्यादा बेनिफिट जे छै ओकर हम लाभ लऽ रहल छी और सबके लेबाक चाही। हम सामाजिक कार्य जो करी, आइ के टाइम पर हम अगर समाज से जुड़ी, तऽ वन टू वन जते लोक से हम कनेक्ट होबै, अगर हम डिजिटली कनेक्ट होइ छै, ओहिमे नंबर जे छै, नंबर ऑफ पीपल, ओ बड गुना बढ़ि सकैया। आइ हम समझ वन टू वन अगर 100 लोग से जुड़ै छियै, तऽ डिजिटली जुड़िए, सोशल मीडिया के जरिए जुड़िए, तऽ शायद ओ 100 के हजार भऽ जाए। तऽ ई सबसे बड़का पावरफुल टूल छै। ओकर लोग के सही तरह से इस्तेमाल करबाक चाही। ओहिके लोग दुरुपयोग करै छै, बट जे अगर उपयोगी करी तऽ बड बढ़िया चीज छै डिजिटल मीडिया जी। बिल्कुल, बहुत नीक बात कहलखिन विकास जी। अहाँ बहुत उत्तम बात बजलहुँ कि सोशल मीडिया के हम सदुपयोग केना करै छी, लाभ केना लऽ रहल छी और हम लाभान्वित भऽ रहल छी, आगाँ बढ़ि रहल छी। हुनकर दुरुपयोग नहि करक चाही। हर चीज के जे छै से अपन हद होइ छै, ओहि हद मे रहू, उपयोग करू। बहुत नीक अहाँ बात बतेलहुँ, बहुत बढ़िआँ। अहाँ जे छै से मैथिल विकास प्रतिष्ठान के कार्यक्रम मे सदिखन मतलब सक्रिय रहै छी। अहाँके ओहिमे बहुत महत्वपूर्ण भूमिका अछि। तऽ अहाँके अनुसार जे छै से एमवीपी मे और आगाँ बढ़ाबऽ के लेल कोन दिशा होबाक चाही? जी, ओना हम पर्सनली मानै छी कि एमवीपी जे छै हर दिशा मे ऑलरेडी काज कऽ रहल छै। चाहे अहाँके शिक्षा के दिशा देखियौ, तऽ ओहिमे बच्चा के लेल गाइडेंस प्रोग्राम रहै छै। जे केओ बच्चा के गाइडेंस के जरूरत छै, तऽ हमर प्रोफेशनल टीम मे अपन एमवीपी के ओ व्यक्ति का डिजिटल के थ्रू, आइ देखियौ मीडिया मे डिजिटल के थ्रू हर स्टूडेंट से वन टू वन कनेक्ट होइ छथिन। हर डाउट सॉल्विंग होइ छै। केओ बच्चा के कोनो डाउट होइ छै, तऽ ओ सॉल्विंग होइ छै। एहिके साथ साथ एक चिकित्सा के जे कार्य सेहो करै छै एमवीपी। आइ के टाइम पे लास्ट मंथ हम प्रोग्राम केने छलियै, ओहिमे लगभग 500 सँ बेसी लोग एहिमे जुड़ल और मेडिकल के लाभ लेलक। बड लोग जे छै मेडिसिन ओहिके प्राप्त केलक। एहिके साथ साथ कल्चरल प्रोग्राम करै छै, तऽ ओहिसँ कल्चरल के जे अपन बढ़ावा दै छै। अपन कल्चरल आइ देखबै कि जे युवा छै, आइ हम अपने एग्जाम्पल दै छी, आइ हमही जे छै अपन कल्चरसँ बड दूर छलहुँ हेँ। गाँवो बड कम जाइ छलहुँ हेँ आओर अहाँ कहियौ कि हम 20 साल के दरमियान शायद 2 से 4 बेर गाँव गेलहुँ। अपन कल्चर के हम खुद बिसरि गेल छलहुँ हेँ एक हद तक। तऽ ई एमवीपी जे छै ओ कल्चरो के कल्चर प्रोग्राम कऽ कऽ काफी जे छै अपन कल्चर के बढ़ावा, अपन कल्चर के अवेयरनेस सेहो काज कऽ रहल छै। तऽ लगभग हर क्षेत्र मे एमवीपी जे छै से कार्य कऽ रहल छै। अहाँ हम अपन पर्सनल एकटा हम जे छै जे हमर मतलब थिंकिंग सेहो अइ कि एकटा अगर ऐड करऽ चाहब तऽ एकटा महिला के रिलेटेड, एकटा केओ महिला सम्मान के रिलेटेड, महिला के रिलेटेड किछु कार्य जे छै एकटा हम ऐड करब अपना तरफ से चाहब। एंड एहिके माध्यम से चलू आइ हम जे छै इंटरव्यू के माध्यम से एकटा अहाँके घोषणा सेहो कऽ दै छी, जे हमर पर्सनल इच्छा सेहो छलै, और घोषणा सेहो कऽ दै छी कि महिला रिलेटेड काज जे छै हम से हम करब, और ओहिके माध्यम से महिला के सम्मान लेल, हमर माता बहनों लेल 101 महिला के प्रति वर्ष अपन तरफ से जे छै साड़ी के डिस्ट्रीब्यूशन हम करब प्रति वर्ष। हमर साड़ी के काज में छी, टेक्सटाइल में छी, तऽ हम अपन एक जिम्मेदारी सेहो लेब और अपन माता बहना लेल जे छै हम साड़ी डिस्ट्रीब्यूट प्रति वर्ष करब। ई एकटा अहाँके डिजिटल के माध्यम से आइ हम घोषणा सेहो करै छी। हमर पर्सनल इच्छा पहिले से छलै, आइ शायद मंच आइ हमरा भेटल है, आइ ओकर हम उपयोग से घोषणा कऽ रहल छी से चीज। वाह वाह, बहुत नीक, बहुत बढ़िया। ई विकास जी आइ जे छै से बहुत नीक बात और हिनकर उत्तम विचार छनि, और सबसँ बड़का पैघ दिल छनि जे ओ अपन बहुत लोक के व्यवसाय छनि और सब किछु के व्यवसाय वाला जे छै इएह कहै छथि जे अगर घोड़ा घास पर दोस्ती करत तऽ खायत कथी। ताहि दुआरे नुकसान नहि करऽ चाहै छथि और केओ 1 रुपआ के छूट नहि दै छथिन। ताहि दिन मे जे छै से विकास झा जी कहि रहल छथिन कि हम जे छै से मुफ्त मे जे छै से नारी सबके, नारी शक्ति के साड़ी वितरण करता, और ई बहुत बढ़िया बात है, बहुत नीक लागल। बहुत बहुत आभार और धन्यवाद विकास जी, अहाँ के लेल ताली होवा के चाही। बहुत बढ़िया, धन्यवाद। हमर पर्सनली विचार सेहो छलै और हमरा एक मौका एमवीपी के थ्रू ही भेटल, समझ लियौ एकटा मंच भेटल जे हम ई कार्य अपन नेक कार्य जे छै कऽ सकी। तऽ आइ हम समयो छलै, आइ एकर से हम घोषणा कऽ देलहुँ। आइ अगर व्यवसाय करऽ के होइन तऽ हुनका अहाँ कोन सलाह देबऽ चाहब व्यवसाय के क्षेत्र में? जी, हमर तऽ एकटा सलाह रहत कि चाहे जे युवा छथिन, चाहे उनका जे अगर सर्विस उनका करऽ के हो या चाहे व्यवसाय करऽ के हो, तऽ हुनका एकटा पर्सनल इंटरेस्ट सेहो रहबाक चाही कि हुनका कोन क्षेत्र में जायके छै। एंड अगर हुनका बिजनेस में रुचि छै कि हुनका नहि हमरा बिजनेस करऽ के अइ, तऽ हम अपन पर्सनल एक्सपीरियंस अहाँके शेयर करब। तऽ हम इएह कहब कि अहाँके जे बिजनेस करऽ के अइ, सर्विस सेक्टर करऽ के, रिटेल करऽ के, सेल्स एंड मार्केटिंग जे अहाँ तऽ कतेक सुन्दर बताबे देलहुँ कि केना जे छै से हुनका बिजनेस में शुरुआत करऽ के चाही, चाहे ओ कोनो चीज में से बिजनेस करै। तऽ बहुत बढ़िया अहाँ जे छै से युवा सबके संदेश देलियनि हेँ। और दोसर संदेश तऽ अहाँ दऽ देलियनि कि अपन पिता के रोल मॉडल बनाबऽ के चाही, जे इंसान अधिक से अधिक की करै छथिन, अपन परिवार के संघर्ष ओ नहि देख पबै छथिन। आइ काल्हि के युवा जे छथिन अपन परिवार के संघर्ष नहि देखै छथिन, अपन भाय के, अपन पिता के, अपन भाई के ओ नहि देखै छथिन। ओ बाहर जे दुनिया कऽ रहल छै ओ देख लै छथिन। ओ सामने जे हुनकर उपलब्धि होइ छनि से देख लै छथिन, हुनका बैक जे संघर्ष रहै छै से नहि देख पबै छथिन। तऽ हुनका लगै छनि ई बाकी सबके जिंदगी बहुत आसान छै, हमर टा जिंदगी में मुश्किल अछि। तऽ से नहि होबाक चाही। हर इंसान के जे छै से अपना परिवार के मेन सदस्य के जे छै से संघर्ष देखऽ के चाही, पिता के संघर्ष देखऽ के चाही, अपन बड़ पैघ भाई के संघर्ष देखऽ के चाही, अपन माता के संघर्ष देखऽ के चाही। ताहिसँ बढ़िया आगा और केओ नहि कतौ देख सकैया, कियाकि अहाँ जे छै से सामने वाला के अहाँ सिर्फ उन्नति देख सकै छियै, ओ आइ कोन स्थिति में छथिन से देख सकै छियै, लेकिन ओ की कारण से ओहि स्थिति में छथिन से नहि देख सकै छियै। ताहि दुआरे जे छै से अहाँके विचारो बहुत नीक छलै, और अहाँके जे छै से अहाँके जे अहाँ प्रश्न के जवाब देलहुँ सेहो अति उत्तम छलै। हमरा पूरा उम्मीद अछि कि जतेक श्रोता सब देखैत हेता से अहाँके सवालसँ जवाबसँ संतुष्ट हेता। और अहाँ जे छै से एहि मैथिल विकास प्रतिष्ठान में हर कार्यक्रम में रहै छी, जी। तऽ अहाँके अनुसार, अहाँके अनुसार व्यक्तिगत एहन कोन काज होबाक चाही जाहिसँ मैथिल विकास प्रतिष्ठान के जरिए जाहिसँ समाज पर ओकर विशेष असर पड़े? कोन कार्य? कोनो कार्य, हँ। नहि, जेना हम कहलहुँ जेना कि मैथिल विकास, हँ। हँ, जेना अहाँ कहलहुँ कि अहाँ शुल्क के जरिए मतलब साड़ी दऽ रहल छियै, वितरण कऽ रहल छियै, सामाजिक रूपसँ से विकास भऽ रहल छै, पुस्तक वितरण भऽ रहल छै अपना मैथिल समाज के तरफसँ, तकर बाद जे छै से मेडिकल कैंप सेहो लगा रहल छियै अपना सब मैथिल विकास सब, तऽ एहि सब भऽ रहल छै। और अहाँके दृष्टिमे जेना हुए कोनो एहन बात जाहिसँ मैथिल विकास और आगाँ बढ़थिन और मैथिल समाजमे सुधार एतनि, अहाँके दृष्टिमे जेना अहाँके कोनो लागैत हैत जे ई सुधार होबाके चाही, जेनाकि अपना घरमे मैथिल संस्कार, मैथिल संस्कृति बजनाइ, मैथिल संस्कृति पर ध्यान देनाइ, और जी। ओना जे छै हम से हँ, बिल्कुल हम बिल्कुल। ओहिमे अपन से कहब, ओना तऽ हर छात्र मतलब जे सहायता वाला कार्य छै ओहिमे तऽ उत्तम कार्य कऽ रहल छथिन एमवीपी पूरा हर दिशामे। कल्चरल जे प्रोग्राम होइ छै ओहिमे हर साल कोनो ने कोनो चीज ऐड भऽ रहल छै कल्चरल प्रोग्राममे, जेना झिझिया डांस ऐड भऽ गेलै, सप्ता डोरा भऽ गेलै, ई सब जाहिसँ मतलब जेना हमही छियै, हमरो एहिसँ पहिले एमवीपी से पहिले जानकारी नहि छलै एहि चीजके कि इहो सब होइ छै। तऽ ओना जे छै कोनो आओरो कोनो जेना कोनो काज छै, जेना हम अहाँ करब मूड़न उपनयन, हम जे छै हमर बच्चाके एखन 2 महीना पहिले मूड़न केलियै गाँवमे, तऽ एहिसँ पहिले हम गाँव नहि जाइ छलियै, तऽ हमरा मूड़न उपनयनके विधि हुनकर जे की अथी कोनो छै ओ हमरा नहि आइडिया रहै छलै। बट जखने हम गाँव गेलियै, हम देखलियै सभटा, तऽ ओ केना केना होइ छै, की की ओहिमे फंक्शन होइ छै, की की, ओ हमरा ओहिसँ जानकारी भेटल। तऽ हम इएह जे छै कल्चरके आओर बढ़ावा देबै लए हर साल कोनो कल्चर एहन ऐड करी जे लोग हमर सब जना या आगाँ वाला जनरेशन जे छै जे बिसरि चुकल छै अपन केना होइ छै अपन मिथिला के जे छै कोनो कार्य होइ छै, कोन सांस्कृतिक, कोन हँ, कार्यक्रम। होइ छै कार्य, से नहि बिसराय, ओना हर साल कोनो ने कोनो ऐड करी। ओना विशेष तऽ कल्चर के हमरो कनि जानकारी कनि कम अइ, बट हम चाहबै कि हर साल किछु ने किछु नया नया ऐड करी जाहिसँ अपन कल्चर के आओर बढ़ावा भेटाय और हमर जेना यंग लोग जे छै और अपन कल्चर से जुड़ी और ओहि चीज के जानी। जी। बिल्कुल बिल्कुल। अहाँके हिसाबसँ जे छै से सांस्कृतिक कार्यक्रम जे छै से होबाके चाही, और अपन सबके जे विशेष त्योहार अछि, अपन सबके जे फेस्टिवल अछि, ताहिके बारेमे मैथिल विकास जे छथिन सेहो जे छथिन काज कार्यक्रम करैत रहथिन, कार्यक्रम के द्वारा जे छै से संदेश जाइत रहतनि कि आइ काल्हि के युवा जे रास्ता भटकि रहल छथिन से अपन परम्परासँ अवगत हेथिन। बहुत नीक विचार अछि अहाँके, बहुत बढ़िआँ। हम अहाँके जे छै से सब जवाबसँ संतुष्ट छी, और हमरा उम्मीद अछि कि श्रोता सब सेहो जे छै से संतुष्ट हेता। तऽ बहुत बढ़िआँ विचार अहाँके रहल। तऽ आओर जे छै से मिलै छी अहाँसँ फेरसँ, हम दोबारा जरूर मिलब, कियाकि अहाँके आओर राय लेबऽ चाहब, कियाकि अहाँ एतेक नीक बात केलहुँ, एतेक कम शब्दमे, एकरा कहै छियै अपना सबके भाषामे गागर मे सागर। अहाँ बहुत कम शब्द मे बहुत नीक बात बजलहुँ, और बहुत अहाँ कोनो बात के नहि लपेटलियै, नहि दोहरेलियै, और नहि बात के अहाँ खींचऽ के प्रयास केलियै। अहाँ जे छै से ओतबे बजलियै जतबे जरूरत छै। ई जे छै से एकटा आइ काल्हि के युवा के लेल सही संदेश छै कि अहाँ ओतबे बाजू जतबे के जरूरत अछि। अहाँ बहुत सटीक जवाब देलियै और बहुत नीक लागल अहाँके जवाब सुनि कऽ, और बहुत बहुत आभार। और हम अहाँके लेल शुभकामनाएं से दै छी जे अहाँ एनाहिते जे छै से मैथिल विकास प्रतिष्ठान मे जुड़ल रहू, और जे छै से अहाँ हिनकर आगाँ बढ़ाबऽ के प्रयास करैत रहू। और हम चाहब कि अपन मैथिल विकास जे छै से और आगाँ बढ़ैत, और अपन श्रोता सब जे छै से युवा सब छथि, माँ बहिन सब छथि जे सुनै छथि देखै छथि, ओ सब जे छै से अहाँके लेल जे छै से बधाई और शुभकामनाएं और नीक होइत। जय मैथिल, जय मिथिला। जय बहुत मैथिल, बहुत आभार, जय। धन्यवाद।